बौआ रे, रे कनिया, बौआ नहीं सुने है, कनियो नहीं सुने, जार से जान जाए है। बाबू, बाबू, की होइ छै? कनिया, की कहै छ, बड़ा ठंडा लगे है। बाबू, ठंडा तऽ हमरो लगै छै, लेकिन घर में किछु मिले कहाँ छै? केहन तो हमरा ठंडी में बचाला, फिर गर्मी में सुनलिए हन वृद्धा पेंशन मिलता है। ठीठाराम गर्मी, ठीठाराम गर्मी, हे ठीठाराम गर्मी रहा। बाबू। ठीठाराम। कनिया, कुछो फटल पुरान ओढ़ा दा। कहलियै की? आय। बकरी बच्चा झपने रहियै लऽ कऽ। ओढ़ाबा, ओढ़ाबा, ठंडी कटता। आहा, कनिया, तैयो ठंडा लगती हा। ठंडा लगै छनि। ठीठाराम गर्मी, ठीठाराम गर्मी, आ बाबू। आ बड़ा ठंडा लगे है। देखै छियनि बाबू, हम कुछ लऽ कऽ आबै छियनि ओढ़ै लए। तैयो कनी कनी अपन गरमाइ है। कनी आरो कुछो जे दऽ देती। आहा, ठीठाराम, ठीठाराम गर्मी दा, हे ठीठाराम गर्मी दा, गर्मी, ई बुढ़वा के ठंडी पार करा दा। वृद्धा पेंशन मिलता तऽ 1 रुपैआ के लड्डू हम तोरे दऽ देबा आ बाकी पाइ हम बेटा पुतहु के देब। ठीठाराम, ठीठाराम रे बौआ, सब कुछो देना रे। हो की होला बाबू हो? रे, वृद्धा पेंशन लाइके होता, ओढ़ा हमरा कुछो। हो, जार तऽ हमरो होया, कन की करू, बड़ थरथराइ छी कन। रे, तोहर सबके जर जुआन वाला देह, ठंडी चाहि लेबे, हमरा नहीं ठहल जाय हो रे। हो। आहा। हो, जार कहीं बूढ़ आ जुआन बुझले हन, जार तऽ सबके लागे है कन। रे, तैयो हमर अब हड्डी सब 55 बरस के न भेलै रे। अच्छा बाबू, तू टेंशन नहीं ला, ऊपर से कनिया के ओढ़ा देने है कन बकरी के बच्चा वाला बोरा सब। आहा बौआ, जखनी से ओढ़लकौ हन, आब कनी कनी पोन गरमाइ हो। आहा। चिकैया बाबू, हमरा अपने पीठी से पूरा दलदल आय है कन ठंडी से। ए बौआ, तैयो तऽ हमरा ठंडा लगते हो रे। बाबू, बाबू। की बाबू, कहै कनिया बोलबे है, छ? बोला ना। झाड़ा फिरथिन। ए, नहीं नहीं, बाप रे, उठब के नाम नहीं लग। कनिया, धोती खोलबै, छत छत हवा लगतै। बाबू, बाप रे झाड़ा में बाप। फिर वहाँ तक केना होता है, खाना केना खेबहक फेन? रे, हम खा लेब ना, बर्दाश्त कऽ लेब, उ सबके हमरा याद नहीं दिया। बुझै छी, धोती में जे हवा लगे लगे है तऽ बाप रे बा, कन्न कन्न भऽ जाय रे। ना ढकुना चिकन का मुंह बना गया। बड़ जार लागू। ठंडी बेठर में कहिया देत गर्मी? आहा। भगवान केते ठंडी दऽ देले है ऐठे नीक गर्मी रहे है, हम बूढ़ो ठूठी तऽ कुर्ती पैंट खोल के घूमे छी। बाप अरे रे उ बाप। ठंडा के टाइम में उ छौरा कहाँ चलि गेलै? छौरा कहाँ गेलै? कहै छी, पता चल गली में में। बौआ रे, बाबू। आब तऽ जेना बुझाइ हो, पूरा देह हिले हमर रे। अयो, सुनू ना। बौआ। बाबू के बचपन से आदत छै, मैं मरलखिन ना, हमरा कहि के गेलखिन, जखन बाबू बड बजे तऽ बुझबै जे बाबू के झाड़ा लागि गेल। झाड़ा लागल है। हाँ। छौरा के बोलैयौ ना, लऽ चलबै। की भेल यौ? केना लगे? देखियौ। रे तोरा बाबा। कोनो कपड़ा नहीं हो, की करबै? एकरा किछु ओढ़ा दियौ, कपड़ा सब बड़ ठंडा लागे है कन। रे, आरो कुछो हो तऽ दे ना रे। रे, परान साया वाला सुखा रे। खोलने आबै छी। बाबू, चिंता नहीं करो, तोरा हम बचा लेब, हम सब सब गोरा। बाबू। हाँ रे, हमरा बिल्धा पिलछुम पड़ा छै रे। आहा, आब तऽ देखी ना, 1 रुपैआ के मंटो केलिए हन रे। जब भौजी उधर साया बेला दिले, तो ओढ़ा दे तो जार में दलदल आने। बढ़िया से ओढ़ा दियो छोड़वा के, बउआ तो रहे कन गलिए गलिए जाड़ो के दिन में। ठंडा में किया बौआ फिरै छी? जाड़ा लगल छलै। झाड़ा फिरै गेल रहियै? जल्दी जल्दी कपड़ा ओढ़ा के सट सट के बैठ रहो, सब गोरा जार लगत। रे बौआ, हमर ठीका गेलो रे। ओढ़ा दे। ठीकल रे, रे ठीका ठीकल, बाप रे ये बाप। सुनू ना, जार के दिन सट सट के सब गोरा रहू ना, जार नहीं लागत। बौआ। बाद में हम सब सट जाइ छियै। रे बौआ। हाँ, बोला ना बाबू। रे, की कहियौ? की कहबह, बोला एते ना। साल के तऽ हम भेली, एहन ठंडी हमरा 6 बेर में एक बेर नहीं एलो रे। की कहिया बाबू, एते कनकनी है जे हाथ कपै है कन जार से। ई ओसनहु छियै सेहो छै हम जे फेकाइ है कन। बाबू, की भेला कनिया? ई बच्चा सब बूढ़ भऽ गेलखिन आ की ठंडी नहि बदलतै? आ की कहिया कनिया, जेहन जेहन जमाना आबे है, ठंडी तेहन तेहन रूप ढके आबे है। बाबू, बाबू, फेर उ आर में दर्द होय है। बाबू, झड़ा फिरथिन? नहीं कनिया, वही सब के नाम नहीं ला। बाबू, झाड़ा फिरला ना तोरा, ओहि चलते और ठंडी लगै है त। रे! कते ठंडा छै बाहरा में, बाप रे बाप। लेकिन हमरा बाप रे बा की कहू, बड़ा बिजोर लागल है। लेकिन बेटो पुतहु तऽ लगे में बैठल है, आब छूटि जेतै, बाप रे बाप, बर्दाश्त नहि होतै। आ आ- बाप रे बाप। बाप रे बाप। की महकल एते ये? अहाँ बदलिए यौ। नहीं नहीं, हम कैला पादब? हम तऽ भोरे में एलियन झाड़ा हम फिर हमरा कऽ। लगैया अहाँ पटले छी। यौ माय, ई बाबू के पाद छियन। 5 दिन भऽ गेलनि हिनकरा झड़ा फिरल। तहिया से छिटा तर में घुसलखिन हन, तहिया से निकलखिन हन नहि, बुझलियै? हम तऽ आइयो झाड़ा फिरने छलियै। कनिया, बूढ़ के रुआ नहीं नोचा। हमरा में अब पावर कहाँ? हनी आन छोड़बा। कनिया, बूढ़ सूढ़ के रुआ नहीं नोची। बाबू, चलथिन, झड़ा लागल छनि तऽ। बाबू, चलो, झाड़ा फिरा दै छी। रे, ई सब के नाम नहीं ले। तू सब नाम लै छै आ हमरा केना केना दुन होय लगे। बड़ जाड़ लागै है। बाप रे बाप, आब नहीं बर्दाश्त होते। एक बेर छोड़लियै तऽ ई सब बुझि गेलै, मैनेज कऽ लेलियै। आब हमरा बर्दाश्त नहि होत। लेकिन बाप रे बाप, ई ठंडी में हम बहरा कतऽ जाउ? कहलै छी इहे में के बुझतै? हाय, झाँप झाँप, बाप रे बाप। यौ। की? यौ, नहि सुनै छियै? बोलू ने, जाड़ से बोल न होइ है। यौ बाबू, किया चुप भऽ गेलखिन? की जाने, देखियौ ने बाबू के की कैला चुप हो गेलखिन। यौ, तखन सँ बाबू कते बाजै छलखिन, आब बाबू चुप भऽ गेलखिन। देखियौ ने बाबू के की हो गेलै। यौ, देखियौ ने। बाबू, की होला हो? यौ, नहि बजै हो बाबू। छथिन, हमरा हम बुझाइया। किया ने बाजै छहो? यौ, सुनू ने। की? यौ, देखियौ ने, छिटा उघारि कऽ बुढ़वा हाँ, मरने तऽ देखियौ ने। गेलै। जाड़ो के दिन की है, ठंडी है। रुकू। देखियौ ने, उठू। यौ, हमरा चलैया। देखियौ उठा के, हमरा तऽ जाड़ से ई हटबे नहि करै है। बाबू, बाबू। बाबू हो। की होला? रे, के घर ला रे? रे, झाँप ना रे। की होला ये? कुछ बोलियो ना। रे, झाँप ना रे। बाबू, केनी उठथिन तऽ, केनी डरल गेथिन तऽ। आई, झाँपू झाँपू, हमरा झाँपू। ये की होला अहाँके? उल्टी होइ से हमरो मन की हौरे लागल। की भेल, बोलू तऽ। भागो दे, भागो दे। हे, कुछ बोलू तऽ सही, की भेल? रे, हमरा झाँप ना रे। हमरा सुखले मन हौरे अहाँके। की भेल, बोलू ना। आहा। कैला उल्टी करै छी? बाप रे। हम गरमायल छैली, उ घेर के हवा लगा देलक। धोतिए में। ए, धोतिए में हगि देलकै? में। ई देखक बुढ़वा के, ई ठंडी के दिन में लोग डर से कपड़ा नहीं खींचे है, ई केना हगि देलकै धोती में? एहि 5 दिन से हम कहै छियै, बाबू चलथिन, झड़ा फिरा दऽ अबै छियै पकड़ि कऽ। अइ बुढ़बा नहि हगलकै। अइ देखियौ, आब हम ठंडी में केना नुआ खिचबै? आ खिचबै से खिचबै, अइ बुढ़बा के कोन नुआ पेन्हेबै यौ? तऽ गे मे। ए शीतलहरी में कपड़ा सुखै है। सुनू ने। ई बुढ़वा हगि लेलकै। बाबू, बाबू, बाबू। हमरा नहीं भूखाबा, हमरा प्रेशर भऽ जाइ है। सुनू ने, उठथिन ना चलथिन पंचू कऽ दै छियनि। बाप रे कनिया, पानी के टा नाम नहीं ल। चलथिन ना। बाबू। कनिया। महकै छनि बाबू। की करबा? कंध तो रही हा, कंध तोहर झाड़ा चल ना। बउआ, की करबा? बूढ़ सूढ़ बच्चा दाखिल, कोई बात नहीं, नाक पर रुमाल धऽ के सुति रहा। बुढ़वा ओना नहीं सुनब। हाँ, एकरा उठा खींच के कऽ चलू, उठबऽ घीच कऽ। पड़तै। न तऽ रे। बउआ, हमर फिक्र छोड़ा। हमर बाबू तऽ झाड़ा फिरलकै, लेकिन मुतलियै। हँ। बाबू। आह, कनिया और आओ ना, ठंडा लगे है। कनिया और आओ। उठथिन। भाई, हम नहीं, बाप रे बाप, नहीं, हमरा जान लगे है रे। बउआ, और हाँ ना रे। देखियौ हगलकनि से। बाप रे बाप। बाप रे। कंध तो रही हा, कंध। भाई ना रे रे, तू झाँप ना रे। नहीं नहीं, चलो पहिले। गोपियो के लागल होतै बाबू, उठथिन। उठा उठा उठा। नहीं रे, ठंडा लगे रे। बाप रे, वो बाप रे, जखन बेटा ये कर रे। रे बउआ, ठंडा लगे रे, और हाँ ना रे। बुढ़वा की ये बड़का, उठू ना ये। बउआ। उठू रे। अरे छौड़ा। रे बउआ रे। बाबू के और हाँ ना रे। गे में। सब घर मुतने, घर आगना हो गेले घर में। ये ऐसे तऽ ठोर नहि रहै तऽ होइ गेलै। अहाँ जुआन जपट भोक, अहाँके मुतै के ठोर नहि रहै, चलू रहै ले। आया। चलू चलू चलू। बुढ़वा के कथी खिया देलियै जे एते छेक लेलकै छी धोतिये में? यौ, 5 दिन पर रे बउआ। कहलकै हन। रहे दे नहीं अरे, हमरा और हाँ ना रे कुछो। चल, पहिले धू लैला तब ओढ़ा देबा तोरा। बाबू। ओढ़ा दियौ। ऐसे करू ना, अहाँ ओढ़ लू ना, उ जे ओढ़ने छलियै बाल्टी। रुकू। माथा में ठंडी लग जात, ओढ़ लू, ओढ़ लू। बउआ जी, बऊ तऽ धोती नैका कीन लेब आ धन है बे, कुछो भऽ जात रे। नहि हो हेतै। बाबू, वएह बाबू। चलते तो तोरा बकरी के बच्चा के झाँपे वाला छींटा में झाँप के रखे छियै हम। रे बउआ, बूढ़ के हड्डी है, हवा सट सीना लग जात रे। नहि लगतनि बाबू। बउआ रे, बउआ, छोड़ देना रे रे ना। कनी लागै है। बाप रे, बाप रे बाप। बाबू हमर हगलकै तऽ हमर भौजाई भाय ओकरा नहाय लागेलै आ हम मुतलियै तऽ हमरो नहा जेतै आओर ठंडा लागि जेतै। से बढ़िआँ हमहूँ भागि जाइ छी, जाइ छी कम्बल तरमे घुसि जेबै, सब पेंट सुखि जेतै तऽ बुझतै नहि मुतल। बाप रे, कते कनकनी लागै है। बाबू, बाबू, ठीक से पिछुआरा घुमा धो दै है कनिया। वंते छोड़ दूना कनिया, की ठंडी में मेहनत करब। बाबू, आ हमरो ठंडा ठंडा लगाब कनिया। नहि नहि बाबू, बगैर लाही नहि केना। कनिया। रुखिन। अरे बाप रे। बुढ़वा केना भए के गेलै? चलू, पकड़ के लाबे। बुढ़वा इहो फेंक के भागि गेलै जाड़ के दिन में। कल बुढ़वा के केना रहू तऽ घर में। नहीं नहीं, ई बोरा लू, बोरा। चलू चलू, बुढ़वा के पकड़ के नहाइए देबै। रुकू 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 रुकू, ये जाय कतऽ छी? ओहो बगैर हमरा एमसीबी चैनल के सब्सक्राइब केने। हे, सुन लिअ ना, देखियौ एना जे अगर हमहूँ घुमा के जेबै तऽ हम अहाँसँ रुसि रहब। हे, बड़ी मेहनतसँ, बड़ी दुलारसँ, बड़ी प्यारसँ हम वीडियो बनाबै छियै अहाँ सबके देखैके खातिर।